भाभी जी कते नीक पोज देने यऽ। एहन पोज अहाँके मिथिलांचल में कतौ नहि देखे के मिलत। कनी तकियौ न सजनी। Hello welcome to my new blog video. तो आइ के ब्लॉग वीडियो हमर भौजी के साथ में। तो देखियो भौजी कते नीक से बैठल यऽ, मुँह तू झाँपि के, मुँह झाँपि लेलकै तऽ की भऽ गेलै, हम कोनो नहि देखबै, तैयो देखाइ छै पजरा देने, देखै छियै। आओर साथमे देख लियौ कते आदमी यऽ। ई वएह यऽ जे कलश यात्रा जे नहि नहेने छल, इएह सब यऽ। आ ई एहिमे प्रधान जी, प्रधान जी नहि नहेने छलै, प्रधान जी नहि नहेने छलै, ई तऽ छेबे नहि छलै ने। हम तऽ छलियै, हम तऽ नहा सोना के पूजा पाठ कऽ के आ चलू चलै छी बर्थडे मनबै लए। देख रहल छियै अहाँ सब, हम सब सीढ़ी पर से उतरि रहल छी आ देख रहल छी अहाँ सब कि डेकोरेशन एकदम भरपूर में भऽ रहल यऽ, एकदम धिया पुता सब एकदम चकाचक चकाचक। तऽ ओतऽ अहाँ सब देख रहल छियै भौजी बैठल यऽ आ भौजी जाने भौजी के दियोर यऽ। कनी तकियो न भौजी प्यार करैया। अतः भैया जी अतः भौजी जी देखियो बर्थडे में कते भिखारी सब खाय ला चलि आयल यऽ। सब जतऽ जाइ छी ने ओतऽ तऽ भीड़ लगिए जाइए, तऽ किएकि देखियौ कते आदमी यऽ। शिव जी 5 अंगुरी देखल, 5 अंगुरी के जहाँ काटि लेबै, काटि लेबै तऽ केहन मन लगतै। देखियौ कते भीड़ यऽ बौआ सबके। देखियौ आइ बेटाके बर्थडे यऽ, मतलब भतीजाके बर्थडे यऽ। तऽ हरिओम कुछो कहियौ। बर्थडे में आयल छी, और कथी करब? बर्थडे में आयल छी। ककर बर्थडे? बेटा के ने? हाँ, बेटा के। अपने? आँय? अपने बेटा? अपने बुझियो। अच्छा, मेहनत नहीं ने करने छी अहाँ? भाभी मामा अहाँ कहबे करे ने, तऽ अपने भेलै ने। तऽ चलो रे धाता पर छै ने पत्तेटा मिले है, बुझलिए, ओतऽ खाय ले नहि मिले है, ताहि दुआरे फाड़ि देलकै। विष्णु के मौसी तऽ धाते के है। मौसियो जिंदाबाद, विष्णुओ जिंदाबाद। बियाह कतऽ करि देलकै? नेपाल में भगा देलकै। कुमारे रहै छै ओतऽ। बर्थडे बॉय के टीका चांद टीका लगा रहल यऽ ओकर मम्मी। तऽ काफी दिन के बाद अहाँ सबके रॉकी से नहीं मिलेने छली, तो देख लियो अहाँ के रॉकी जी अहाँ के सामने में यऽ। Rocky I love you, I love you. तो देख लियो रॉकी जी के कोई चोरी कर लेने चले, जे कि ललमनिया गांव में हेले, छौड़ा के तो बड मार मारलिए। अगला ब्लॉग में अहाँ के छौड़ा के फोटो मिल जायत। तो ई रॉकी के हेले चोरा लेने। हमर भौजी जी अखन मुँहे पोछि रहल यऽ। जते आदमी के देखे छियै सब आदमी भिखारी यऽ, केक खाय लए आयल यऽ, भिखारी भिखारी आदमी और यऽ सबटा। जे ई बीच में बौआ के लेने यऽ सबसे बड़का भिखारी यऽ। रब हंसता हुआ रखे तुमको, तुम तो हंसने की आदी हो। भौजी ये दरभंगिया भौजी, अपन बेटा के जन्मदिन मना लिया ना। तो चलो अभी देखियो कते आदमी हम सब आयल छी देखे खातिर बर्थडे। इनवाइट करल तकर बाद एली। बगैर इनवाइटे के आयल ये पंकज। एगो शिखर खिया देलू तै पर आबि गेल Pankaj. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday. नहि फेर तोड़ि देलकै मटका। तऽ देख लियौ एगो बैलून नहि फुटि रहल यऽ हरिओम बुते। सबटा देख रहल छी अहाँ, हमरा मुँह पर धऽ देलक। देखियौ ई कृष्णा के मुँह यऽ और किछु यऽ? ई हमर मुँह यऽ, ई हमर नाक यऽ, ई हमर मोट यऽ, ई हमर दाढ़ी यऽ, चलो ई बात ई हमर कान यऽ, आ ई पंकज के नाक यऽ। नाक तऽ रहबे करे सबके। चलो आब केक कटा गेलै, आब सब केक हटेतै। रब हंसता हुआ रखे तुम। आ एकर अपन पप्पा गिफ्ट दऽ रहल यऽ। आ ई सब हमरा फसरी लगाबे के चक्कर में देख रहल छियै, फसरी लगेने छथि एहि लऽ के। यो आइए आइए। देख रहल छियै, अगर मम्मी पप्पा जी यऽ। 100 रुपया देलक। 100 रुपया देलक बर वधू के आशीर्वाद में। बर्थडे बॉय। तऽ आइ के बर्थडे बॉय कृष्णा। 100 मोहर। 150 रुपया मोहर। तऽ हम आवाज दिअ चाहब लड़का के मामा जी के, जेकि संजय जी, संजय कुमार गुप्ता जी के। तऽ संजय कुमार गुप्ता जी, अहाँ जल्दी से आबि के बर वधू के आशीर्वाद दियौ। यौ गोपाल जी, गोपाल जी, गोपाल, ई के है? ई के है? जो ये भौजी के बहिन, कन्या ना ताकू। आई बड़ी भौजी के सिस्टर, कहता मिजाज बम बम उनके। बर्थडे बॉय के चाचा जी। फिल्म में दुनिया में भौजी नहीं है, देखिए तो कते नीक भौजी है। ए, कनी तकियो न सजनी। हमर देखो एक नजर, बिजली एना नहीं गिराबू दिल पर। अहाँ सब बहुते दिन से कहै छलियै कि दिल खुश के यऽ, तऽ देख लियौ, अहाँके दिल खुश, दिल खुश कर दे है। छियै हरिओम जी यऽ, भौजी जने एकदम चेकअप में है, पैकअप में है, पैकअप में है। ई जे नजर आबैया जे बौआ के दादा आ एकदम दादी। तऽ बौआ के बाबा कहैया कि कुर्ता पिन्हबै, तऽ कुर्ता पिन्ह दियौ, ताहिके बाद फोटो क्लिक कर। देख रहल छी अहाँ सब, छिटपिटा रहल यऽ। बर्थडे बॉय के ओरिजिनल पप्पा जी एतऽ यऽ, जे कि मोबाइल चला रहल यऽ। अगला कोई बर्थडे बॉय के पप्पा जी, प्रधान जी। ई देख रहल छियै नुका रहल सुभाषिस गारमेंट्स के ऑर्गेनाइजर जी। दाढ़ी ताड़ी छुपा के रखैया, कियाकि एकरा और के शॉपिंग में एगो लड़की आयल है जे एकरा बड़ पसंद छै। नहीं आओ। देख रहल छियै, अगर दादाजी कुर्ता पहिन लेलक और हमर फोटो कखनो न नजर आबे है। तऽ देख लिअ हमर फोटो, कते नीक हमर मोती छै, कते नीक हमर नाक छै, कते नीक केश। रब हंसता हुआ रखे तुमको। धीरे धीरे पाहुन चलै छथि कोना। तऽ देख रहल छी, हमर भाभी जी कते नीक पोज देने यऽ। एहन पोज अहाँके मिथिलांचल में कतौ नहि देखे के मिलत। हाँ, साथ में भैयो जी आ साथ में भैया जी के साला जी। साला जी चुपे चापे भागे। यो दक्षिणा नहीं लगाती हो, रुको ना यो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। के देख रहल छी, हड़बड़ा गेल आ बर्थडे बॉय के ई गिफ्ट में देला। प्रधान जी के देख रहल छियै, एकदम गिफ्ट में देला आ साथ में भौजी जी। सुनी प्रधान जी में हरी अच्छी बतरी। प्रधान जी के एकदम केक लगा रहल ये प्रधान जी पाए। गोपाल जी खुश भऽ गेल ये एकदम दिलचस्पी में। अरे रे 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 रे, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ रहल छै। ई ओरिजिनल पप्पा ये बर्थडे बॉय के। अगर भौजी स्माइल दऽ देला, मतलब कि सही में ये। जब दिल मुस्काई, जनवा मारेलू भौजाई। देख रहल छियै, डीएम साहब चलिए एग्जाम दै ला। ई हम छी, ई बर्थडे बॉय ये, ई हरिओम ये। के छी तू? हमर नाम नहि छै, अगर बाप। अगर नाम नहि छै, लेकिन पंकज छै अगर बाप छै। यहाँ घर के लक्ष्मी निया। तू सिंगर स्टार्ट कर ले। ससुर में जा। I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up. देख रहल छी, हरिओम जी एकदम फ्री मूड में नाश्ता बांटि रहल यऽ। अन्हार भऽ गेल, केला के लाइन कटि गेल यऽ, इन्वर्टर के लाइन यऽ। हरिओम जी तऽ पूरा अखन डाकू जकाँ लगे। आ भैया भौजी एतऽ बांटि रहल यऽ एकदम दे दनादन, दे दनादन। हाथ पकड़ि पकड़ि के हरिओम जी दऽ रहल यऽ। फाइनली बर्थडे में गेला के बाद हम सब आबि गेलियै मूर्ति घर। तऽ एतऽ देख रहल छियै भजन कीर्तन भऽ रहल छै। साथमे सब जते आदमी बर्थडे मे छाप सब आदमी आबि गेल थपड़ी बजा रहल यऽ। कार्यक्रम करै लए, थपड़ी बजा रहल यऽ। अहाँ सबके हम देखा रहल छी।